गोर लागै छी सब गोटाके। मधुश्रावणी व्रत कथाके दोसर दिनक कथामे दूटा बनि गेलै, आब तेसर कथा मंगला गौरीक कथा। श्रुतिकीर्ति नामक एक राजा छलाह। हुनकर हुनका बेटा नहि छल। ओ एहि लेल चिन्तित रहैत छलाह। अन्तमे भगवतीक आराधना केनाइ शुरू केलनि। भगवती प्रसन्न भए हुनका वरदान मांगय कहलखिन। राजा नतमस्तक भए कहलखिन, हे माता, अहाँक दयासँ हमरा कोनो चीजक कमी नहि अछि, मात्र एक पुत्र छोड़ि। यदि अहाँ हमरासँ प्रसन्न छी तँ हमरा एकटा पुत्र दिअ। भगवती बजलीह, हे सेवक, तोरासँ हम अत्यन्त प्रसन्न छी। किन्तु तोरा भागमे बेटा नहि लिखल छह, तथापि हम तोरा बेटा देबह। यदि सर्वगुणी बेटा लेबह तऽ ओ 16 वर्ष जीतह आ यदि चिरंजीवी बेटा लेबह तऽ महामूर्ख होयतह। आब कहह, केहन बेटा लेबह? भगवतीक बात राजाकेँ सोचमे धऽ देलक। ओ रानीसँ विचार कयलाक उपरान्त सर्वगुणी बेटाक वरदान मङलनि। भगवती हुनका आदेश देल, हमर मन्दिरक दुआरि पर जे आमक गाछ छैक ताहिमे जे एकटा आम ताहिमे सँ एकटा आम तोड़ि कऽ अपन पत्नीकेँ खुआ दहक। लगले हुनका गर्भ रहि जेतनि। राजा खुशी-खुशी रानीकेँ भगवतीक आदेश अनुसार खुऔलनि। रानीकेँ गर्भ रहल। समय पर हुनकर कोखिसँ सुन्दर बालकक जन्म भेल। ओकर नाम राजा चिरायु राखल। समय बीतय लागल। भगवतीक कथानुसार राजकुमार पढ़ि-लिखि सर्वगुण सम्पन्न भए गेल। माय-बाप, अर्जन-परजन सभकेँ अपन व्यवहारसँ प्रसन्न राखय लागल। देखितहि-देखितहि राजकुमारकेँ सोलहम वर्ष आबि गेल। राजाकेँ चिन्ता बढ़ि गेल। बेटाक मृत्यु अपने सोझामे कोना देखताह? राजा राजकुमारकेँ अपन सारकेँ सुपुत्र कए देल आ कहल जे अहाँ हिनका काशी लए जाउ। जाबत जीबथि ताबत हिनका सुख-सुविधाक पूर्ण ध्यान राखब। मरणोपरान्त हिनका राजकुमारक योग्य समान सहित मणिकर्णिका पर दाह संस्कार क्रियाक्रम कए घुरि आयब। माम भागिन काशीक रास्तामे जाइत-जाइत आनन्दनगर पहुँचलाह। ओतय वीरसेन नामक राजा राज करैत छलाह। हुनका मंगला गौरी नामक एक सुन्दरि आ सुलक्षणी कन्या रहथिन। हुनकर विवाह आइए राति होयबा लेल छलनि। राजकुमारी फुलवारीमे सखी सभक संग गौरी पूजा हेतु फूल लोढ़ैत छलीह। गप्पे-सप्पेमे कोनो सखी तमसा कऽ राजकुमारीकेँ राड़ी कहि देलक। दोसर सखी सभ एहि पर ओकरा खूब फज्झति केलक जे एहन शुभ दिनमे एहन अशुभ बात ओ राजकुमारीकेँ किएक कहलक। किन्तु राजकुमारी कहि उठलीह, दुर, एकरा राड़ी कहने की हम विधवा भए सकैत छी? हमरा कुलमे तँ आइ धरि केओ राड़ नहि भेल अछि। हमरा ओतयसँ सभ केओ गौरीकेँ तेना ने गोहरौने रहैत छी जे विधवा होयब असंभव। वरन् हमरा हाथक अक्षत जाहि बरक माथ पर पड़ि जेतैक तँ ओ यदि अल्पायुओ रहत तँ गौरीक कृपासँ चिरायु भऽ जायत। संयोगक बात जे चिरायु मामाक संग ओही फुलवारीमे ठहरल छलाह। राजकुमारीक गप्प हुनका दुनू गोटेक कानमे पड़ल। मामाजी सोचलनि जे यदि एहि राजकुमारीक संग हुनकर भागिनक विवाह भए जायत तँ अल्पायु रहैत चिरायु भए सकैत छथि। संयोग एहन जे राजकुमारीक विवाह ब्राहिक देशक राजा धृतवर्माक बेटा सुकेतु वर्मासँ होयब निश्चित छल। बर बरियाती साँझखन ओहि फुलवारीमे डेरा खसौलक। सुकेतु वर्मा परम कुरूप, मूर्ख आ बहिर छलाह। बरक बाप पित्ती विचारलनि जे एहन कुरूप मूर्ख यदि मड़बा पर जायत तँ कन्यावला बरकेँ घुमा देत। तेँ हेतु कोनो सुन्दर बरकेँ लए मड़बा पर जेबाक चाही। विवाहक बाद मारि-पीटि कऽ ओकरा भगा देब आ सुकेतुकेँ कोबरमे बैसा देबनि। तावत बरियाती सभक नजरि सुन्दर भव्य चिरायु पर पड़ल। ओ सभ भरि राति लेल मामासँ चिरायुक याचना कयलक। मामा तँ मने-मन ई चाहिते छलाह। ऊपरसँ थोड़ेक काल नाकर-नुकुर केलनि, पुनः अनुमति दए देलनि। आब बरियाती लोकनि सुकेतुकेँ डेरा पर छोड़ि मंगनीक बर चिरायुक संग लए विवाहक स्थल पर पहुँचलाह। शुभ-शुभ कए सभ कार्य सम्पन्न भेल। गौरी-शंकरक प्रतिमाक समक्ष सिन्दूरदान भेल। बर चिरायु मंगला गौरीक संग कोबरमे सुतलाह। आइए राति चिरायुकेँ सोलहम वर्ष पुरि गेलनि। निशा रातिमे काल गहुमनक रूप धऽ कोबरा घर पैसि गेल। राजकुमारीकेँ तावत नींद नहि आयल छलनि। ओ भयंकर गहुमनकेँ देखि भयभीत भऽ गेलीह। किन्तु साहस कऽ भरि बाटी दूध साँपक आगू केँ बढ़ा देलनि आ प्रार्थना कयल जे नागराज हुनकर पतिकेँ प्राण नहि लैथ। वरन हुनका चिरंजीवी बना देथि तँ ओ आजीवन ओ नागराजक पूजा करतीह आ व्रत रखतीह। साँप राजकुमारी के गोहारि मानि गेल। ओ दूध पीबि ओतहि राखल पुरहर मे पैसि गेल। राजकुमारी तुरत अपन केचुआ आंगी खोलि पुरहरक मुँह बान्हि देलनि। ताबत चिरायुक नींद टुटलनि आ राजकुमारी सँ किछु खयबाक लेल मँगलनि। हुनका बड़ भूख लागल छलनि। कन्या अपन माय सँ खीर आ लड्डू आनि हुनकर भूख केँ तृप्त कयल। बरक हाथ धोअय काल हुनकर आंगुर सँ पंचरत्नक औंठी खसि पड़लनि, जे कन्या अपन आंगुर मे पहिरि लेलनि। बर पान सुपारी खा पुनः सूति रहलाह। बाद मे जखन राजकुमारी साँप बला पुरहर केँ फेकय गेलीह तँ देखलनि जे साँपक स्थान पर एक गोट रत्नहार चकचका रहल अछि। ओ ओहि हार केँ अपन गर्दन मे पहिरि लेलनि। भोर भेला पर मामा चिरायु केँ वापस लय गेलखिन आ बरियाती सब सुकेतु केँ कोबर मे पैसाबय चाहलक। राजकुमारी मंगला गौरी ई कहि हुनका रोकि देलनि जे ओ हुनक पति नहि छथि। हुनकर विवाह आन ककरो संग भेल छल। वर पक्षवला बड़ अड़लाह आ सबूत मँगलनि। मंगला गौरी कहलनि जे रातिमे हुनका एक औंठी आ एक हार भेटल छल। वर बाजथि जे ओ सब केहन छल आ रातिमे ओ की सब केलनि आ हुनकासँ की सब गप्प केलनि। सुकेतु एको बातक उत्तर नहि देल। नहि दऽ सकलाह। अन्तमे हारि मानि वर पछवला चलि गेल। राजा वीरसेन जखन सभ चक्र चालि बुझलनि तखन स्तभित भए गेलाह। राजा राजकुमारीकेँ असली वरकेँ चिन्हय लेल हुनकर वास कोठा पर देलनि। ओतय एक चिक लगाए देल गेल जतयसँ ओ कन्या लोक सभकेँ देखैत रहलाह रहतीह। राजाक धारणा छल असली वर अपन बियाही स्त्रीके खोजमे कहियो ने कहियो अवश्य आयत। तखन राजकुमारी हुनका चिन्ह जेथिन। अंततः सएह भेल। चिरायु अपन मामाक संग काशी, प्रयाग, विंध्याचल आदि होइत एक वर्षक बाद ओतय अयलाह। देखैत देरी राजकुमारी चिचिया उठली जे ओतय हुनकर वर जाइत छथिन, ओएह हुनकर प्राणनाथ जाइत छथि। वीरसेन दुनू माम भागिनकेँ कोठा पर बजाओल। राजकुमार राजकुमारीकेँ प्रत्येक प्रश्नक उत्तर ठीक-ठाक देल। ठीक-ठीक देल। राजा आनन्दित भए अपन सर-कुटुम्बकेँ बजा पूर्ण धूम-धामसँ विवाहक उत्सव मनाय वर-कन्याकेँ नाना प्रकारक आभूषण, हाथी, घोड़ा, सर सिपाही संग लगाय विदा केलनि। चिरायु सभ सामान लऽ कन्या सहित अपन राजधानी पहुँचलाह। राजा-रानी जखन सुनलनि जे हुनकर बेटा-पुतहु आबि रहल छथि तँ पहिने विश्वासे नहि होइन। कारण चिरायुकेँ मुइला तँ आब वर्ष पुरय पर अछि। लेकिन जखन बुझलनि जे बात सत्य अछि तँ आनन्दक पारावार नहि रहल। तँ बेटा-पुतहु आगू आबि राजा-रानीकेँ प्रणाम कयलनि। पुतहु मंगला गौरीकेँ सासु भरि पाँज कऽ कोरामे बैसौलनि। मंगला गौरी हुनकर अपन नैहरमे गौरी पूजाक रिवाज आ कोना हुनकर अनुकम्पासँ सभ कियो सतत सुहागिन रहैत छथि से कथा कहि सुनौलनि। तेँ गौरी आ नाग पूजाक सधवाक जीवनमे बड़ महत्व अछि। दोसर दिनक कथा समाप्त भेल। किछु गलती भेल हैत तँ माफ करब।